अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। की रे चरा गिरगिटिया पोता, कतऽ जाइ छै? हे, तमीज से बात करू, हमर नाम भोली साफी है गो। अरे बाय, भोली साफी? हाँ त और की। तोहर जे बाबा हो ने बाबा गिरगिटिया, से हमरा संगे संगे पढ़ने छौ बौआ। हाँ त बाबा पढ़ने छै त हुनका कहियो, हमरा से मुंह नहीं लगाओ। भोलिया, की भेलो रो? की भेलो भोलिया? देखी, ई हमरा से मुंह लगा के बात करे छथि। एरो, हम ही मुंह लगा के बाजै छियौ? तोरा सबके संस्कार तंस्कार नहीं देने छौ बौरौ? हे, बाप पर नहीं जायब, नहीं तो देख लिया। रो वह त तू क कथी लेबही रो? तोरा एते टा के हमर पोता अइ आ ओ कतऽ से कतऽ ने पहुंच गेलै, 7म क्लास में फर्स्ट क्लास से पास केलकै ये। आ अहाँ एज के हमर बाबा रहथिन, ओहो कतऽ कतऽ पहुंच गेलखिन। आइ हुनकर 7म बरखी छनि आ अहाँ एखन तक घुमि रहल छी कलमे गाछिए। तो सब मुंह सम्हार के बजबे कि नहीं? जनम का ठार भेला था, ई हमरे सिखवा था। की भेल बाबूजी? हे देखी ना, हैया 9 टा के छोरा है आ हमरे से मुंह लगबैया। रे छोरा रे, तोरा संस्कार नहीं देने छौ? मुंह सम्हार के बाजू। रे बौआ, तोरा एते टाटा बेटा सब है हमर। एहिमे कोन पैघ बात भऽ गेलै? अगर राजा राम मोहन राय बाल विवाह नहीं बंद केने रहते त हमहूँ सब आइ क्रिकेट टीम ठार केने रहितियै। बाबू, अहाँ एतै रुकू, ई सार सब बिना मुंह कान फोड़ेने नहीं मानत हमरा बुझाइए। कनी हाथ लगा के देखियौ त। धौ, आइ काल्हि के धिया पुता होइते छै बप जेठ रौ। धुर बुर भोलिया, तोरा चक्कर में हमहू मुंह कान फोड़वा लेलहुँ। हम की करितियौ त अपने बीच में अंगुरी करे एलही, तोरा दुआरे हम आर दुगुना मारि खेलहुँ हैं। आब हम कान पकड़ै छियौ यार, अपना से पैघ आदमी से मुंह नहीं लगायब, कान पकड़ै छियौ हम यार। यार, हमहू कान पकड़ै छी यार, आइ आइ के बाद कहियो अपना से पैघ से मुंह नहीं लगेबो भाई, गलत बात छै। प्रणाम सब गोटे के, हम छी अभिकाश झा और स्वागत करै छी मिथिला बॉयज प्रोडक्शन के यूट्यूब चैनल पर। तो अगर अहाँ सब चाहै छी जे हम ज्यादा से ज्यादा वीडियोस बना के दिए, तो प्लीज चैनल के सब्सक्राइब सबसे पहिने कऽ लिअ और जतेक ज्यादा अहाँ सब वीडियो के शेयर करबै, ओतेक जल्दी जल्दी हम वीडियोस बनेबै। लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। धन्यवाद।